खीर खाइला थारी देबा, दूध पियला पारी देबा। खीर खाइला थारी देबा, दूध पियला पारी देबा। हो देबा, हो देबा गरमा गरम नित ढार। बराम बाबा हमरो करा दा बिया, बराम बाबा हमरो करा दा बिया। अरे खीर खाइला थारी देबा, दूध पियला पारी देबा। हो देबा, हो देबा गरमा गरम नित ढार। बराम बाबा हमरो करा दा बिया, बराम बाबा हमरो करा दा बिया। चल चल, अरे सीताराम। ओ पंडित जी। हाँ रो बउआ, बाज ना, की बात? पंडित जी बताई ना बियाह कब होई? पंडित जी बताई ना बियाह कब होई? होई होई, जरूर होई। कहिया होतै यो पंडित जी? हमरा उम्र के जे है कते गाछ वृक्ष सब सुखा गेलै। लेकिन आब भोगिया बाबू जे है हमरा खातिर कतौ नहि खोजलकै कनिया, बुझलियै? आ कुमारे छिछियाल घुरै छी, लेकिन छौड़ी से हमरा पसंद नहीं करै है। बुझलियै? अपने जोगाड़ लगा दू हमरा, बुझलियै? रे बउआ, की बतैयौ तोरा, जोगाड़ तऽ लगा देबौ। लेकिन की कहै छै जे लड़की के हम देखने छियै। हाँ हाँ अब बात केलियै लड़की से, ओहि लड़की वाला से। हाँ हाँ तऽ हम दोसर ठान हम ठेकाना लगेने छलियै दोसर लड़का साथे, लेकिन ओकरा चक्कर में हम चौक पर 3 घंटा से हम इंतजार करैत करैत रहि गेलहुँ। ओ कपड़ जरुआ किया आयत नहि से नहि एलै बौआ। है तऽ उएह लड़की से हमरा सेटलमेंट करा दू ना। बहुत गुण गायब अहाँके। सही बात प्यार कहै छी। धो के अहाँके हम जे पूरा जे मैल पी जेबै हम। ओहो हो हो। थारी में ढारि कऽ। बहुत केला, बहुत केला बौआ, कहि देला बहुते भऽ गेलो। एना कर ना। की? ओ लड़का तऽ एलै नहि, तू हमर पैत राखि ले, चल तोरो सेटलमेंट करवा दै छी, चल। सही बात कहै छियै पंडित जी। हाँ रे। बहुत बहुत धन्यवाद जे हमरा यहाँ ऊपर अहाँ तकलहुँ हन। अरे नहीं तऽ कोनो जे है बपटुरबा सब नहीं तकैया हमरा तरफ। रे बौआ रे, हमर कामे कोन है कान? आ इहे काम नहीं है रे, जजमान के देखा सुनी करे के। आ तऽ अखने चलियै। चलना एखन ते चलना। जा। जल्दी से। आ अते फुल बकरी। पैंट शर्ट सब नहीं पहिरने छियै। ओह, अरे देखबी लड़की के तऽ तोरा पसंद पड़ि जेतौ। आ लड़की वाला तोरा देखतो तऽ ओकरा पसंद पड़ि जेतै। ताहि दुआरे जल्दी सन चल, बकरी छकरी के छोड़, एहि सब के चक्कर में नहीं पड़, नहीं तऽ कुमर ठल्ले रहि जेबे आब जिंदगी भरि। गे बबितिया, घर चलि जाइहे, बुझलही? ओ टुनुआ मुनुआ के संगे चलि जाइहे घर, हम अबै छियौ ओकर छौड़ी खोजि कऽ। चलू पंडित जी, चल। चल। चल, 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 चल। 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 अरे की कहियौ, तोहर कपार नीक चलो से तू भेट गेलै हमरा, आ तोरा हम लड़की वाला लंग लऽ जाइ छियौ, नहीं तऽ तू कुमार ठल्ले रहि जैते, और लड़कियों वाला तऽ बाप रे बाप। से तऽ सहिए हमरा कहै छियै। बेइज्जती कऽ दैते आइ तऽ। हमरा उमर के कते गो छाड़ा सबके बियाह शादी भऽ गेलै, 2-4 टा बच्चा भऽ गेलै। अरे हे हमरा तैना। एखन तक जे है बियाह शादी नहीं होइया पंडित जी। रे बियाह आइ काल्हि के युग में तऽ आब बियाहो शादी नहीं है हेतै लड़का के। से किया? से किया पंडित जी? तोरा नहीं पता हो कौन? 1000 पर 1000 लड़का पर से 700 लड़की होए कौन? ताहि दुआरे केना से पुरते, कतऽ से पुरते रौ? से तऽ गुरुजी कहैत रहै स्कूल में जे लड़की के जनसंख्या बहुते कम है, जे मिलना एहि युग में मुश्किल है का। उहे ना बात एतऽ आबि गेलै ताहि के ए सरकार, चलते। सरकार, हमरा जे कम से कम जे बियाह कराइए दिया। आहा। हमर जुआनी ततेक ने तूफान मारि रहल हन जेना बुझाइ कते गाछ वृक्ष के ममोरि के खसा देतै। आ देख, देख, देख। हाँ। कथी ले ओते अथी के नहि छै जुआनी के, कथी ले? चल, चल, चल। ई? हाँ। आइ तोहर बरतुहार आबि रहल छौ, आ जेहा जेहा पूछतौ सेहा सेहा से कहिहे। सब चीज के जवाब दऽ देबै। हाँ, जे तू की जवाब देमे, इएह चालि पर तऽ तू आलतू फालतू बोलि दै छली तऽ देखली कए गो जे छै घाटा घुरि गेलौ, आ तब बियाह भेल जे छै से वैसे छोड़ि छोड़ि कऽ सब चलि गेलौ। आँय, आ उ जे छलै से कते नीक छलै ओतऽ वाला, आ तेकरा गधा खूर देलकै तऽ ओहो बेचारा ओहि तरेमे चपायल रहि गेलै। कतेक जे छै मांग हमर भरेलौ। नसीबे अथी छै तऽ की करबै। हाँ, तऽ ताहि दुआरे ई सतमा जे छै से सएह होइ लए जा रहल छौ। तऽ सोचि समझि कऽ बात बोलिहे, जतनी बात तोरा सिखेलियौ हन ओतनी बात बोलिहे। टुक ठीक छै टुक माँ। टुक टुक नहि कतऽ करिहे। गेलियै यै? की बाप कहै रे, छी? अखन तऽ तैयारो नहि भेलै। यौ तऽ तैयार तऽ करिते छियै ने। ओहि बेर देखलियै एहन कऽ नहि तैयार केलियै रहए तऽ देखे के साथ घुरि गेलै रहए ने। हे भगवान, अरे पंडित जी आबे छथिन लड़का लऽ के। आँय? हाँ। पंडित जी लड़का के लोक आबि रहल छथिन? हाँ, हमरा अखने अखने बात भेल हन। गे दाइ, गे दाइ, यारे लड़का आबि रहल छै? हाँ। ठीक छै, हम दाइ के एते नीक कऽ तैयार करै छियै जे चट सना देखते आ कोन सा पर्स कपड़ा पहिरा देना? और नीक कपड़ा नहीं भेटल अहाँके? जाउ, कते महग जे छै से कपड़ा लेलियै हन मॉल मे सँ। कुछ छोट पहिरा दे। चलू। अच्छा, चलू। देखियौ, चलू। देखियौ। ठीक करू। हाँ, जल्दी देखियौ। जल्दी, हम आब बाहर आबै छी। बे बे बे, ले आबि गेलखिन, ले आबि गेलखिन, आबि गेलखिन। हाँ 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 पंडित, अरे आबि गेल, आबि गेलू। आहा, राम राम पंडित जी, राम आबो राम। आ आ। राम राम। राम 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 राम। कतऽ गेलियै ये? आबि गेलखिन। व्यवस्था टाइट कहले। हाँ, चलू सबेर बैठू, सकाल बैठू, कऽ के बैठू, राखै लए। बैठू। आँय, एलहुँ तब कुर्सी सब लगबै छी। बैठू बैठू बैठू। बुझियौ। बैठू पंडित जी। अरे रे रे, ठीक से बैठना, बैठना ठीक से। ये कतऽ गेलियै? जल्दी से आबू ने, पानि लाबू ने। बताह सनकल सब नहि पानि लाबू ने। पंडित जी, बैठू अपने। और सब कहियो मनसुखा बाबू। अहाँ पंडित जी ठीक नीक है, छियै नीक है। ने? हाँ हाँ, बिल्कुल ठीक छै, ठीक छै। अहेंके इंतजार करै छलहुँ हम बेसब्री से। अरे की कहै छी सरकार, की कहै छी, वचन तऽ हम देने रहै छियै सबेर सकाल पहुँच जइयै, लेकिन आबिते आबिते लेट भऽ जाइ कन, जजमान सब टकरा जाइ रास्ता पेरा में। ई छौड़ा के है? ऐ छौड़ा नहीं है कौन। के है ता? ई छौड़ी के बाप है कौन, ओ। जकरा से बियाह हेतौ। हमरा पते नहीं रहे का, नहीं तो हम गोर लगतियै पहिले। लिया लिया। गोर लगै छी। आ, खुश रहो, खुश रहो। लिया, जल ग्रहण करू। जनम पंडित के जी, जल ग्रहण करू। उठा उठा, तू यहाँ उठा। लिया। तरास लागल रहै हो कन तोरो। अहाँ कहलियै जे पंडित जी लड़का के लऽ कऽ आबि रहल छै, तऽ लड़का कहाँ छै? हँ? पता छी वे, देखै छी वएह लड़का छै। आँय? ई लड़का? है किया? ए, पंडित जी यौ, गिलास में पंडित जी, ए हिनका कुछ सिखेलियै नहि, सब झूठ कऽ देलक हमरा। कते बढ़िया नहेली छल। हाँ। हाय, पानी में छल मच्छर पड़ल, ओकरे कुल्ला कऽ के फेकलियै हन, कांच में फंसि गेल रहे। आहा, कोनो बात नहीं, कोनो बात नहीं बौआ, कोनो बात नहीं। गोर लगै छी, गोर लगै छी। आ लिया जजमानी, लिया, हटाओ आ जल्दी से, हे विलम्ब नहीं करू जजमान। गुंधन गुंधन में की पड़ल छी? जल्दी से अहाँ बचिया के आनू। लड़का देखते अहाँ बचिया के, अहाँ के बचिया देखते ई लड़का के। जरूर। अरे एक दोसर के पसंद करते फटाक सन हेते तब बियाह शादी भइए जेते। हाँ, जा कथी अहाँ मुँह खराब भदवा से बुच्ची के पहिले, लाउ ने भदवा जल्दी से से। पहिले बात करै छी। तब एकरा रखियौ। भऽ जेतौ बौआ, भऽ जेतौ, भदबे से पहिले भऽ हाँ, भदवा से पहिले। जल्दी लाओ, जल्दी लाओ। जल्दी लाओ बुच्ची के। हाँ। बाप रे, मुँह देखने है। तऽ पंडित जी। हाँ हाँ हाँ। बौआ कथी करै छथिन? आहा, एहि बच्चा के बारे में नहीं पूछियो, बड मेहनती बच्चा है कन, बाप रे मेहनती बाप। छै। ए आइयो हमरा बेटी के खुश रखतै ने? बहुत खुश रखते यौ सरकार। वाह वाह। यौ गोइठा फैक्ट्री अपने चलबै छै बेचारा। ओ। हाँ, असगरे। वाह। शीशा वाला दुकान खोलने है बड़का। हाँ, हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो मुंह तो अपने देखे थे। हाँ हाँ हाँ, आ बैठ बुच्ची। इधर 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 दियो। अरे एक गोर लागै छी बाबा। हाँ, एकदम खुश रह बचिया, खुश रहा। पंडित जी, इएह छौड़ी संगे हम गोली गोली खेलबै। बुच्ची बैठ। आय। हाँ रे बौआ, या गोली गोली खेल आ चाहे पाई पाई खेल, जे खेले के ओकन खेल, पहिले पसंद तऽ कऽ ले। की ना हो तोरा? हमर नाम भेलै टुनिया। टुनिया? हाँ। गे तऽ कथी कथी तू कऽ लै छी का खाना पीना में? सब चीज बना लै छी। कथी कथी? दालि भात तरुआ सब। तरुओ? हाँ। हमरा बेटी के जे आ छै बैगन से- के चोखा? चोखो बना लै छी। आलू के चोखा? ओहो बना लै छी। सब चीज हमरा बेटी के लुरि से भरल छै, कुटि कुटि लुरि से भरल रे छै। बौआ। जय रंग के खाना पीना सब चीज, घर में सबके कपड़ा लत्ता धोइनाइ, सबके सम्हारनाइ, सबटा करू। आ हमहूँ कोनो अधला नहि छी, हम अपने प्यार पर खड़ा छियै का। हैं, अपने ने गोइठा फैक्ट्री चले पंडित जी। आइ एकरा में एकदम बकरी के गोबर होय अलग, भैंसीके अलग होइ है, की कहै छै, गायके अलग होइ छै, ऊँटके अलग है, घोड़ाके अलग है। सबके लिद्दी बीछ कऽ लबै छियै आ ओकरा पानि पटा कऽ टाँग से एना एना खींच देली आ तब जाकऽ गोइठा ओकरा पाथि दै छियै आ सुखा कऽ तब जाकऽ हजमा चौराहा पर जाकऽ बेचली। बुझियौ, अपने पैर पर खड़ा छियै। हे बौआ, इहो बचिया के कोनो चीज के कमी नहीं है कन। बाप रे बाप, कुटि कुटि के बुद्धि भऽ रहल है एकरा में। तऽ हुनर सब एक पर एक हुनर है कान। हमरा हुनरे वाला चाही कन्या। हाँ। हाँ, जे सैं के बात बुझै, हम बुझियै से बहू के बात आ ई बुझै सैं के बात। ए आहाहाहा, देखियौ देखियौ, लड़का लड़की दुनू शर्मा रहल है कन। एकरा दुनू के घर भेजियौ आ दुनू गोरा आपस में बात करते, तालमेल मिलते, अपन या खुदा सब बियाह भऽ जरूर जरूर या। हाँ। बुच्ची के घर भेजू बुच्ची। देखै छियै, शर्माई के चलते ई बाजि नहि रहल है कान लड़की। चल बौआ। ना, चल ना, दुनू आदमी झिझिया खेले। जो बौआ, जो, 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 जो। हाँ। चलू ने तऽ। ए, झूमर खेलेंगे बबूर गछिया गे, झूमर खेलेंगे। आहा, बौआ हंस नहीं, हंस नहीं बौआ रो, किस्मत तो तोरा दुनू के टांग उठेने हो कान। जो जो घर में जो जे बतियाई के तो बतिया, जा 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 जा। पंडित जी। जजमान, की ओने मुंह ताकि रहल छी? पंडित जी। हाँ, बाजू ना। कहली कि हाँ हाँ। ई लड़का के घर द्वार छै ना? आ देखियो, लड़का के घर दुआर छै कन, 9 धुर में है कन घर आ 6 धुर में घेरारी। जा। बुझलियै, ओहिसे बेसी नहि। पंडित जी। आय। हिनकर बात हम नहि बुझलियै, किया तऽ कोई बेटी वाला जे बुझि जेबै अहाँ, बुझि जेबै, बियाह भऽ जेतै आ तकर बाद तऽ बुझे जेबै अहाँ। आँय? बुझलियै। अच्छा ठीक छै, तऽ 9 धुर में कहलखिन जे घर आ 6 धुर में घर। 6 धुर में घर। हाँ हाँ हाँ। तऽ ठीक छै, सब बात तऽ ठीके रहलै, आब लेनी देनी की हेतै, केना की से तऽ देखियौ। हमर औकात तऽ देखते छथिन। लेनी देनी वाला तऽ जर जबरदस्ती वाला तऽ नहिए बात छै कान। हाँ। जते सस्ता सुविधा में भऽ जाय ओते बढ़िया, कम में कऽ लिअ। चलू चलू, हाँ। जतबे अहाँके सक्षम हुए हमरो ओतबे। अथी सर से बोझ टलि जायत। हाँ। हाँ हाँ। धन्यवाद पंडित जी जे एहन लड़का के लऽ कऽ एलखिन, एते सस्ता सुविधा में हमरा बेटी के रिश्ता पक्का भऽ जेतै। हे भगवान, हे दाता दिनकर, केनाहु के हमरा बेटी के जोड़ी बंधन लागि जाय। जा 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 जा। पंडित जी, आओ पंडित जी। ए, की भेलो रे, की भेलो रे? ओ छौरी जकरा संगे झिझिरी खेला गेल छलियै, हाँ हाँ। धाय धाय हमरा जाय पूरा देह में हबक लेलक। बुझा बुझा। हाथ काटि लेलक, या देखियौ। आहा। या देखियौ। बाप रे बाप। या देखियौ। देख, तीन तीन ठन घायल कऽ देलकै। है जजमान, है, एको बेर अहाँ बतेलू से अहाँके बेटी के डटकटी है? हाँ, एको बेर बतेलू? देखियौ तऽ एकटा लड़का नहि भेटै है, बड़ी मुश्किल से हम लड़का के पटिया के आनलू आ तकर बाद अहाँके बेटी अइ, ई तरह बात। गई नाम नाक कटवा देलको तोरा, तू ओकरा सिखेलही नहि ए कि सब दाँत नहि बात काटी है? सब बात सिखेलियै रहे, जाने गेलियै की भेलै। बुझा, अब केना करतै ई छड़ा बियाह? हम केना किनो करतै? नहि करब डटकट्टी छौरी से बियाह, हम किनो नहि करबै पंडित जी। बुझा। ओ तऽ अहाँके छोड़ मुँह पर आबि गेलियै। चल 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 चल। किया नहि डटकट्टी से करब? ना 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 हे, ना हे। कथी ला कपार में हम तोरा साथियो रे? अरे सीख ले। भाई, तू हमरे गारि दे दे। पंडित जी, हम बेटी चल, के चल, चल। समझा दै छी। पंडित जी। समझा दै छी अपना बेटी के, एना नहि, एना आब नहि। समझाबै के जरूरत नहि है। समझावे वाला है अब तऽ आइ रिश्ते नाम समझावे करब। आइ नहि करते आ काल्हि भेने तऽ फेर काटे लगते ना ओकरा दाँत। पंडित जी, पंडित जी। ऐसे बन। हम नहि रुकब। पंडित जी। चल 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 बौआ, चल। पंडित जी। बेकार ला तोरा कथी ला कपार में हम साथियो एहन लड़की। छोड़ो, बच्चा वाली मौगी से कऽ सिखा लेबै। देबै यौ पंडित जी। लेकिन दतकट्टी मौगी से नहि करब। चल जा, चल। ए, सीख जेतै, सीख जेतै। बुझहक, इधर आ। कथी तू कहने छ? इधर आ। आगे तू जे ओकरा एते देर तक एकम मेकअप करे छ, ओकरा सिखेली ने कि दांत नहीं काटी है? अरे बचपन वाला आदत अभी तक रहिए गेलै। ये बहुते सिखेलिए, आब हमरा बेटी के बाप रे बाप, नहीं नाक हेतै काटि देलक जिंदगी हमर। बेटी, हाँ।